नमस्कार, हम मिथिलेश राय आइ पुनः फेरसँ एकटा अपन स्वरचित नव मैथिली कविता लऽ कऽ अपने सभक सोझाँ उपस्थित छी। कविताक शीर्षक थिक गामक हाल बेहाल। तऽ प्रस्तुत अछि अपने सब लोकनिके समक्ष, सुनल जाउ। अखन गाममे छी। अखन गाममे छी, मुदा की कही? आब नहि ओ बात रहल आ नहिये आब ओ विचार रहल। अखन गाममे छी, मुदा की कही? आब नहि ओ बात रहल आ नहिये आब ओ विचार रहल। ककरा कहै छै मान आ ककरा कहै छै सम्मान? ककरा कहै छै मान आ ककरा कहै छै सम्मान, जेठ छोटक विचार तऽ जुनि पूछू। नहि कोनो लाज आ नहि कनिकहो किनकोसँ कोनो धाक। अखन गाममे छी, मुदा की कही? आब नहि ओ बात रहल आ नहिये आब ओ विचार रहल। प्रणाम पाती तऽ दूरोसँ नहि, प्रणाम पाती तऽ दूरोसँ नहि, आ ककरा कहै छै पैर छूनाइ? आब तऽ बापो पितिक मोजर नहि, आब तऽ बापो पितिक मोजर नहि, आ अनका आन धनि पूछू। आब नहि ओ समय रहल आ नहिये आब ओ साल रहल। भविष्यक गप के कहलक जँ वर्तमानक अछि ई हाल। भविष्यक गप के कहलक जँ वर्तमानक अछि ई हाल। तैँ तऽ कहलहुँ जे यौ बाबू गामक हाल बड्ड बेहाल। अखन गाममे छी, मुदा की कही? आब नहि ओ बात रहल आ नहिये आब ओ विचार रहल। तऽ हमर ई कविता अपने सबके केहन लागल, हमर कमेंट बॉक्समे जाके अपने सब अपन बहुमूल्य प्रतिक्रिया जरूर दी। धन्यवाद, सादर प्रणाम।